मिला के राखो, अखन हमरो जाय दे, दोसर कनिका काज छै। देखब लिया हजूर, करै छै नमस्कार। केना केना। नमस्कार। लोग ल पंचायती करै छै, अपना और के जाइ छै तऽ ले की जाइ value छी, रहै हम छै? जाइ छी तऽ। नहि रहते रखते, सबके वैल्यू उल्यू रखते, सामान मिला जुला के सबके राखि वएह दुनू बात जना के। कहलियन, ले जा, तोरो छुट्टी रहितियै जी, तऽ एक घंटा पंचायतियो कए देतऽ। जा, जी, काम जी, कए के आबऽ, तब साँझ मे भेटियऽ। ल ल ल। भना जाइ छै दुनूटा। ए बुढ़बा कैले रोकि लेलकै से देखी तऽ। बुढ़बा के दिमागे न छै य, दिमाग काम करे लए छोड़ि देने छै य। हमर नहि छै, सएह करैत रही मुँह। गौ तू कहि ले, तोर दिमाग एते अथी हो। कथी गेलियै? तू शांत रह न, तू देखैत रह न आब केना केना एहि अंगना में लीला रामलीला लगा दै छियै हम। हम तऽ वएह कहै लए जाइ छलियौ तोरा। तू अस्थिर रह, तू कनियो टेंशन नहि ले, तू चुपचाप खाय से मतलब राख, बैसल रह आराम से। हम कथी करबै ने, तू आगा आगा देखैत चल की की होइ नहि छै। चल। ठीक छै, अबरी नहि जो तू, तब हम जाइ छियै चाह पियै लए। ले जो। तब देखा दै छियौ अबरी। पानि देलियै सबटा मरचाइ आरमे, कोबी आरमे पानि देलियै, कहियो ने कोइ ना लै छै। एक सोरे अङ्गनामे हमरा लोग छै, लेकिन नहि करै छै कोनो चीज। की करबै? हारि कऽ हमहूँ कहलियै नहि करबै तऽ केना हेतै? जानि कऽ हे आ छोड़ि देबै तऽ सुखि जेतै सब किछु। सप्तरी वाली है, कतौ ने देखै छियै, कतौ जा कऽ का दै छियै हम? हमरा से बेसी दिल लगी केलकै। कहै छलियौ ने, कहै छलियौ ने, आब रहलै घर मे अंगना मे रहै वला। हम भी बदल खसुआ के। गो बा गो, कतऽ जाइ छली बाजार? नहि जाइ छलियै, नहि रा। कथी लए? लेतिन मैया राखतै ई सब। कथी करबै एतऽ रहि कऽ? मर्दवा गेलै ओकरा, ओहि दिना जे बात कहलियै ने, ताहि खातिर हमरा एलै मारै लए छूटै छलै। की कहै छियै ने, ओकर मति भ्रष्ट कए देने छै, मारल छूटे छला। हाँ, मतिये टा कहै छै कि भ्रष्ट से तोहर छै मैया। नागिन रूप छलो, हमरा नहि था चलै। You सदा रंग बाद हम नागिन छियै, सच्चाई के लागी लड़ै छियै तऽ नागिन छियै हम। आइ ओ नीक भए गेलै, जी ले ले चाटे छै ओकरा, ओ एकदम से बड़ी नीक भए गेलै, तू नागिन भए गेली। दुनू भाई बहन के बेजती बेजती कर देलकै। कते दिन बड़ी नीक रहे, नहि रहे नागिन के रूप, आइ ओकरा उ भए गेलै एकदम सूरत गढ़िया, ई भए गेलै नागिन। ओकरा हम कनि रह न करबै की, भए तऽ जाइ छियै माय, लेकिन छोड़बै नहि जानै सब ओकरा पछाड़ी लगना। बाबू ने कहते तऽ हम घुरि नहि जाइ के छै, जेतै कतऽ? ए, तू ले कतऽ दे जाइ चुप छह? चुप। सब गोरा रहबै मिल कऽ। बजर खसा पहिले कते नीक मानै छलै, अखनी पुछबो नहि करे एको बेर। पहिले मानता न, पहिलुकवा दिन आब दिन भए गेलै दुई रंग, तऽ हम की करबै? हमर हमर बात के नहि ओकरे नीक लगै छै। आ तोरा जे कहै छलियै तऽ ओते दिन तू नहि वैल्यू करै छलह, तऽ हम की करबै? हम कहलियै दुई पूरा रंग जाबऽ नहि कान न भरे ओकर लड़ा के अंगना में नाश कए के छोड़ि देली तोहन। हम तू तब के गे बुढ़िया हम ई डाइन छियै तब अंगना के बुढ़िया डाइन। अखनी ओकरा की कान में भरे छी तब ने कानै दुनू छै हकर बिकर, दुख पड़ल छै एकरा तऽ कहबै ने नीक बेजा। ए तू छी ने, तू भए गेली बौला मे, हम चिन्है छौ ने तोरा। हँ, नीक कानै छै गप तबो कहलहुँ, बौआ रे। फल्लाँ नहि, चिल्लाँ हे, नहि। नहियो कानै वाला के कनबै छी आ नहियो हंसै वाला के हंसबै छी। केहन हंसी खुशी रहै छलै या। सुनल कहै छियौ तोरा, कोई किछो करतौ, तू अपन अपन काम से मतलब राख आ खाना पीना अपन तू खा। एक रति अंगना मे रहै छै डम्मा डिग्री उठा, हम चाय पी के आबै छियौ चौक पर सँ, ताबत धरि मे जे कतौ किछो भए गेलो तऽ बुझि लही तोरा के रहबी अंगना मे कि हमही रहबै गोहाली मे, से बात बुझि लही। शासन कते दए कऽ जाइ छी आ बेटाके नहि हटै छै जे हँ दुइ नजर किया करै छी बौआ रे अंगनामे, से नहि कह सकै। साला एकटा काम कने काज का दुश्मनी अनाज के, साला लड़ाई झगड़ पर कते सुरता रहै छै। आ भए गेलै सेटा, गोबरो सठि गेलै, पैथियो लेलियै, आब कथी कमी छै? जो एक रति मिलानी हमरा भेलै फुलसोभी से पीरपुर वाली सब तो ई सब की गमैत रहै छै जे अहिना होइ छै। बाप बूढ़े, ससुर बूढ़े आ एकटा जेल धुकवा एलै, कोनो काम नहि। कथा देलही ओतेटा ढेरी रहो, असगरे खाइ छी तू घरमे गे। काम कने काज का दुश्मन अनाज। कथी भेलै तोरा गो? एते पछिया हवा बहै छै, एहन ठंडा मौसम छै आ गोबर तोबर पाथना फुरै छी। अरे देखै छियै हमर वीरपुर वाली, हमरे ससुर कथी गप करै छै, रह तऽ देखै छियै एक बेर। कथी भेलो? तू ही टा खाइ छी कि औरो लोग घरमे खाइ छै? गो छोड़ ना, और लोग नहीं करते काम तो कथी करियो? हम तोहे नहीं करबै? करिते हमर करिते। राजपाट से हम नहीं करबै तो लोग भरोसा छोड़ दिया बिलटैला। तोहे करिते करिते मरि जेबही, उ सब बैठले बैठले मरि जेतै। आँय? कुछो भेलो, कुछो कहलकौ से? की नहि भेलै तोरा? हम कहै छियौ दाइ गे, तोरा आब उ जना अखन मेजबान तोरा चाहऽ लगलो ताकऽ लगलो एक नजर उ दुनू माय पुतर रुइया खड़ा कए देने छै कान खड़ा कए देने छै ओहिपर जे ध्यान नहि देबही एतऽ तक लबलहा हमरे छियौ तोरा तब ने आइ सब कोइ चाहै छौ आइ हम फेर कहै छियौ समस्या तोरे लेल खड़ा हेतौ हम कते दिनके मेहमान 2 साल 1 सालमे तऽ हम खत्मे भए जेबौ दुख पड़ो आ तकलीफ पड़ो तोरे पड़तौ सीधा कह तू कथी कहै छै सीधा बात हम कहै छियौ जखनी ओ सब आबै छै तखनी तू एक बेर नहि डर। हँ ले हम जाइ छी यौ। कहलियै कि कोना कथी भेलै से? ठंडा छै कते नहि कहलियै देखै एकरा छै। ई तऽ अपने मना या पटुए देना जान में कुछो भए जायत ना चल, तऽ चल। काँय काँय करैत रह। ये 2 छीटा से ने गोबर छलै पाइप हे यहाँ तऽ साफे ने कुछो बुझै छी। तऽ के करतै? रौद करतै तऽ ना हेतै पाथर। हर वक्त जबरदस्तिये काम करैत रहै छै। ढेरी लगले जाइ छै कोनो कामल जाइ छै बेसिये भए जाइ हाय हाय पछिया बहै छै। एक रति जान में कुछो भए तऽ लेनी के देनी गोबर गोबरे रहै छै तऽ नुकसान भए जेतै हे आदमी। भगवान हमरा कुछो नहि दे जाउ अहाँ काम करू अहाँ कनि चिंता करै छियै। तब कथी कहै छै? उएह कहै छै एते ठंडा मे कथी लए गोबर पाथै छी तऽ उएह कहलियै कि कनिये छलै तऽ पाथि लेलियै एगो। लेकिन एहन काम नहि करब उबेर करथिन रौद रहतै तऽ आबि कऽ कनिये पाथि लेब। शीतलहरी भरि शीतलहरी नहि पाथबै हम गोबर। सच? हँ। अहाँ एते चाह लगलियै हमरा। केहन बात करै छियै अहाँके दुःख हम देख नहि सकै छियै यार। लिअ, एते अखनी ओतऽ कहलियै हम ने जरना अहाँ। काटै छलियै। एते कहलियै हमरा बहुते खुशी लगलै। चलू जाउ। चलू चलू एहि सबके बगल लगा चलू। जाउ ने हम आबै छी 2 मिनट। हँ तऽ खर्रन भूसा सब कनि फेंक दै छी खेत हँ तऽ फेंक दियौ अखनी से आब अखनी एहिना नहि यऽ। चीर देलहुँ सबटा के। चीर देलियै? 18 नहि करि देलियै रौद रौद दिस? हँ कए देलियै ओतना सबटा के अथी कए जेना 6-7 दिन में सूखि जेतै ने? घेरी लगा दै छै ने एना कऽ गोरिया कऽ। हँ। ताहि भाँसँ कए देलियै चलो कनि। 6-7 दिन में सूखि जेतै। हँ 7 दिन लगतै ओकरे सुखै लए। रुकू ने। आ चलू तऽ गोर हाथ धोले नाश्ता खा लियौ। नहि चलू चाय बनबै लए कहै सब तरी डाल कऽ बनेतै। दाय। हँ भैया। दाय गे। कथी कहै छ? इएह चिट्ठी आयल छलौ तोहर तोरे नामसँ। हम तऽ नहि पढ़ल लिखल छै जे बुझबौ ओते। तऽ वएह विद्यार्थीके देलियै पढ़ै लए तऽ वएह पढ़लकै बोली ने 15-16 दिना छौ परीक्षाके तोहर टाइम से केना करबी जाय पड़तौ ने परीक्षा दियै लए। ए भैया जेबै एग्जाम दै लए कि एतैसँ चलि देबै कहबै गाड़ी पर न जाइ लए। तू चिंता कैले करै छ? जाके दिया परीक्षा समय के चीज छूट छूट जेतौ तऽ बड़ी नहीं टेंशन नहीं नहीं हेतै। परीक्षा केना के छोड़बै? ए ओते मेहनत करि के पढ़ना छै ओहिने। वएह तऽ कहै छौ दाइ हम तऽ नहि बुझै छियै पढ़ल लिखल बात। होते भैया होते एग्जाम के हम तऽ अथी की कहै छै तैयारियो करै छियै बुझलक टाइम छै ने। चलो दिया अपन नीक से ध्यान से पढ़िया नीक से ध्यान से परीक्षा दिया दिया भगवान सरस्वती माता पास कर देतो। होते भैया। तरी वाली 1 कप चाय बना दे 2 कप ओकरो ल हमरो ल। अहाँके हाथ में कथी लूली पकड़ि लेनी है जाके बनेबै तऽ नहि होत। हम गोबर पाथि के लिए हाथ कठरि गेल है। हमरा नहि होते बनायल। जाउ। बजै के एको रत्ती तरीका छौ तोरा? नहि छै तरीका नहि छै तरीका। जहिना चमड़ी कारी तहिना मुँह कारी आ तहिना बोली कारी। हँ हमर कारे के बात कटै छै ना उठै छी। हँ कारे के बात के बोलै छी। कहै छै तऽ कहैत रहै छी कहै छै। ककरो नौकर छियै तऽ हम नौकरी कर लेल छियै। कते नीक से कहलकै जाड़ में तू बड़ी केहन नीक से तोरा तऽ बड्ड मीठ लगै हौ ना। 700 मीठ केना धिया नहि पुता लगतौ तोरा? जन्मा के तू ढेरी कए देने छोड़ि छी। दे, दैया के एना नहि के लगल, मोन भोकचल लगल छी एना के कते काम कए गेल एते टा के ढेरी रे गोबर। हँ तऽ जाउ ने अहाँके होइए ने बना के देल तऽ जाउ बना के देब। हमरा नहि होय हमरा नहि होय ओते रंग। तोहर जवान आइ काल्हि बेसी चलऽ लगल। ये तऽ छोड़ कैला हम नहि अपने चलतै? बना लै चलतै छियै, कैला नहि? छौर लगा के ने जवान खींच लेलियो हम तऽ तू कहने रहियै। हमरो चिन्ह नहि कथी छियै लए जमाना बुझलियै? करै छियै अहाँ? कथी हमरो लए अहाँ कहू तऽ चिन्ह नहि लगमे हम छियै छी अहाँके। नतीजा लगा दे। नहि चिन्ह चले चिन्हा दे तऽ। चिन्हा चिन्हा दिअ। चिन्हा ना तू। हँ चिन्हा हाँ, दै छी। चिन्हा। कनि कनि अहाँ हमरा कनि देहमे भीड़ के देखियौ तऽ हम देखा दै छी। हैया भिड़लियै। भिड़लियै तऽ हमहूँ एना के भिड़लियै। सर के मारबो भोटिये निकाल हमहूँ देबो मारब ओहि तऽ कथा। भोटी निकालि देब। भोटिये चिन्ह निकाल देबो हम ओहि कथा। हम चलग में तैयो लाज नहि होइए करतै। शरम एको रति हैया यहाँ बहिन का। कहल के कथी कहल के ओकरा? घर पढ़ल के। शरम एको रति हैया। गै, यौ। सब चरी वाली कनि चाय बना कनि सब गोबर सब खेला बोली। रचा के हम नहि बुझै छियै। हम हाँ, आदमी के एको भीतर मन के बात नहि बुझै दैया। छियै। ए, पिलास बाहर कर दे, दांत घैच लेबै। ला ना पिलास कहै छौ ने। यौ यहाँ एकटा गप कहू तऽ एहिठिना यहाँ की करै छी? नहि एहिठिना हम ठाढ़ा छियै कहू तऽ अहाँके बड़ी नीक हम छी लागैए। अहाँके बहनै छी अहाँके बहिन छी। हँ यहाँ एहि बीचमे की करै छै? यहाँ निकलू ने जब बुझै छी यहाँ के वजहसँ अखनी कोन पटरी पर रहितियै आ कोन लव पटरी पर धने छै। निकलू ने यहाँ। ना मन देख मारतियै। कतऽ निकलतै? हे निकलू ने यहाँ यौ। कतऽ निकलतै? बड़ा यहाँ बात कुछो बुझै छै दिमाग अहाँके हम नहि यऽ। कथी कहै छी कतऽ निकलतै? निकलत अपना घर जेतै। तऽ हम एतऽ रहि कऽ कथी करबै? हमहूँ जेबै ने। तऽ जो ने गो बा गोर लगै छौ जो नहीं, ने चल चल थोड़ चाय बनेलियै हम चल पियल चल कतऽ चल चाय पियल चलू ना नहि पीबै पहिले ई सब अपन दुनू भाय बहिन खन की करबै जेबै ए आब तोरा हम एते अथी लगै छियौ कि तू हमरा तुरंत के तुरंत तू बजबै जो छै ना 10 दिना तोहर दैया गे जहिया से हम एलियौ ने दैया तहिया से अंगना में हर हर खटखट सब दिन देखै छियौ हे गे चल ओतऽ से परीक्षा दिया परीक्षा ओरा जेतौ ने तब तू चल आइया हम नहि जेबौ जो ने 10 दिना दिमाग के ठंडा कए के तब आबिय गरम भए गेल छौ दिमाग कचरा भरि गेल छौ चल तोहर देखो दिमाग में ना कचरा बेसी भरि गेल हो भरि देने हो भुटिया हाँ, भरि देने भरने छियौ हमर दिमाग नहि है भरल बुझली पढ़ल लिखल छियै पढ़ल लिखल नहीं थी हाँ। तऽ भुटिया कहती पढ़ल लिखल छी कि गढ़ल भुटिया छी तू। देखी उहे दिमाग जे हमर नाचि गेल है ना ताहि खातिर तोरा कहि जो रहल छी तोहर दिमाग ये खद कहै छौ जखनी निकल पढ़ल जो, लिखल के दिमाग ठीके है, दोसर तरफ होइ छै ठीके हम मेजमा जाइ छियै रुक तू। जो जो साला दिमाग के एक ठिना नहीं रह देने छै केहन गेलियै की एकरा भूत सवार छै पर ये, 10 दिना भए के एतै ने असीजवा मसीजवा खेतै नून रोटी जे खेतै ने तब दिमाग सही सब सब कहलकै वाली के कोई सिखबै पारबै नहीं छै एते दिना कहाँ कुछो कहै से छलै बात नहीं छै बात छै दोसर कहियो ने कोन बात कोन बात लाता भूत बात से नहीं बुझै छै इंसान के छै इशारा काफी कहलियै पढ़ल लिखल छै ई तऽ की छै नहीं छै चलू चलू चाय पीबै हटो जा दी एन दे आगे या कथी ले काने दिया आप काने से कथी तू बोलो तो झूठ नहीं का तू नहीं कान ना के अच्छा चिन के तू काने से या बुढ़वा नहीं कान दे आगे बुढ़वा गोर लागले दिया नहीं लगै छियौ हम सुधार बाबू के हम गोर निके रह निके कतऽ जाइ छह घर जाइ छी घर हाँ, घर ई सब लए कऽ दुनू भाय बहिन एके हाथ आशीर्वाद देने रहियै आब दुनू हाथ दै छै हे कथी लए ई दुख तकलीफ एहिठिना कटबै तऽ चलि जा चुपचाप नहि आबियह घुरि कऽ एक तऽ देखै छह एखन हे दया के घर छै बुढ़वा के हमरा गोर लागि नहीं लगै छियौ हम असगरे हमरा बास है तऽ मुश्किल छै हाँ, फैल रहिया तू, चल। तऽ जेबो कर कोनो बाधसँ बाप रे बाप आब जाके एक रत्ती हमरा मनके हल्लुक भेल हँ जाब तब एकदमसँ आबै छै हे मर मेजबानके जे 2 दिन 1 दिन खेलक पीलक चलि गेल ले दऽ कऽ सभटा ओसा बेरा कऽ हमरे जोहो नीक निकुत बनै छै सेहो खेलनाइ घचनाइ तिरनाइ जा चलि जाइत रह आब नहि आबियह जा चौक पर जेबो कि कोनो न कोनो काम धरा देबे करै छै दै कऽ दही ओरिया ओरिया कऽ लगमे कऽ दही तोड़ि कऽ तब सब किछु करतै तब भनसा करतै एकटाके तऽ हर हर खट खट कए कऽ जाबऽ रहलै ताबऽ अङ्गनामे कहियो सुच्चा दाना नहि खाए देलकै भगेलकै हर हर खट खट कए कऽ लड़ाइ झगड़ मारि उठा कऽ गेलै दुनू दिन उड़लै आब हमरा पेड़े पर लगल छै जे कहूँ कते जरना या काठी अथी करबे जा राखि देलियै हे जाइ छियै तोड़ि कऽ लए जेबै छिट्टामे कथी ले जो दूध है तो ओहिमे के चाय बनबै लए कनिया के चौके पर से एलै आ चाय नहि पीलकै चौक पर आ घर में नहीं पीबै चौक पर 12 बजे पीलिए तो फेर साँझ के घर में चाही कि नहीं चाय बनबै लए जाम जाइ छै के बनेतै ए, चाय जो न ठंडा के मौसम जे चाय बना के न जो न के चाय बनेतै ए दू दू टा पुतोह जकरा घर में रहतै तकरा सवाल करतै के बनेतै चाय कोन दू दूटा एकटा भागलो हाँ आ एकटा घर में छ कानैत खिजैत बीरपुर वाली भागि गेलै वीरपुर वाली भागलै तऽ? सप्तरी वाली भागलै दुओ भाई भी दुओ भाई बहिन हाँ 2 घंटा के लेल चौक पर गेलियै ताबत डमा डिगरी उठा के दुनू टा तोरक सबटा मिल के भागाइए देली उनटे ओकरे लड़ाई मारि केलकै ई छौड़ा आ ऊ ऊ सब लड़ाई मारि के तू देखैत रही हमरा सकऽ देतै बगल में तू खड़ मिल मिलबैत रही नहि हम छोड़बैत रहियै लेकिन हमर बात के नहि देलकै भैलू तऽ हम की बुझि करबै? गेलियै बुझि गेलियै जा केलही ता केलही तोरा के भगाइए देली चल अंगना चल पहिले अंगना हमो भगेलियै यऽ चल जो जहाँ छै सएह के चाय गो बनबै हमर अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।